हाँ अनिल भैया, हम अहाँ से मिथिला सेना के संबंध में जे कि अपना सब गोटा उपस्थित भेलहुँ हँ, कोनो उद्देश्य और कोनो गप लऽ के, जैसे हमर सब गोटा के या हमरा पूरा मिथिलावासी के जे कोनो समस्या छनि ओकर समाधान भऽ जाय। मिथिला सेना तही सबके लेल उपस्थित अछि, समाज सेवा के लेल तैयार, जाहिमे शिक्षा, स्वास्थ्य और सड़क, यह तीनटा चीज मुख्य भेल, जाहिमे अपने किछु सुझाव दियौ मिथिला सेना के अंतर्गत, जैसे हमरा सबके सुझाव भेटत। और एकटा पॉइंट अछि कि मानव श्रृंखला जे भेल एहिसँ किछु समाजके फायदा भेलै, और दू तीनटा चीज जे शिक्षा, शिक्षाओके क्षेत्रमे बिहारमे आगू बढ़ल जा रहल अछि। जहिना बिहारमे 38टा जिला छै, पूरा भारतमे 28 29टा राज्य भेलै, जाहिमे सबसँ बेसी आई ए एस ऑफिसर सब जे निकालै छथि से बिहारसँ निकालै छथि, कारण जे पाइवला छथि वएह सब निकालै छथि, और अदर साथ सब स्ट्रॉन्गो भऽ के तेजो भऽ के अदर परीक्षा नहि निकल पबै छनि, जाहिसँ बेरोजगारी भऽ जाइ छै। और ओहन एहन शब्दमे किछु बुझाबी जाहिसँ हमरा सबके सीख भेटै और आगू चलैके रास्ता भेटै। अनिल गुप्ता जी। ठीक, सबसे पहिले हम मिथिला सेना के बारे में किछु कहब। जी, कियाकि जी। हम सब यहाँ प्रेजेंट भेल छी मिथिला सेना के बारे में किछु कहबाक लेल। जी। आ सब गोटे ओहि जुटो कयल छी। सबसे पहिले छै हमरा मिथिला सेना के मोटो इएह छै कि शिक्षा, शिक्षा छै, सड़क छै, गरीबी छै। जी। ठीक छै, ताहिमे सबसे हम अहाँ छी विद्यार्थी। जी। हम अहाँ एक मतलब सहयोग करबै, शिक्षा में सहयोग करबै। जी, और जी। किछु सहयोग नहि कऽ सकै छी अभी वर्तमान में, किछु दिन के बाद कऽ सकै छी। सबसे पहिले हम देखबै शिक्षा, तऽ शिक्षा में वएह देखबै कि जहाँ पर हमरा सबके जेना गाँव के स्कूल भेलै, ठीक छै, तऽ वहाँ पर जाइके छै, वहाँ पर देखै छै कि छै कि बच्चा सब की पढ़ै छै। और हमरा मैथिल, मैथिली छै हमर ई एहिके छै बहुत दिनसँ विलुप्त भऽ गेल छै। सबसे पहिले हमरा एकरा उजागर करैके छै आ सबसँ ओहि टीचरसँ बात करबाक ओकरा कहबाक छै कि अहाँ ई मैथिलीके सब्जेक्ट बनबियौ, हुनका बतबियौ कि हमर मैथिली पहिले ई छलै, ओकर ई भाषा छलै, एकर सब कुछ छलै, तब हमरा सबके पहिले मैथिलीके बात उठतै। आ पुराना वाला जे संस्कृत छलै, हमर सबके संस्कृत छलै ने मिथिला वाला, जी, जी, जी। ओ सब ऊपर हेतै आ ताहिके बाद नहि हमरा सबके बुझेतै कि हम शिक्षामे की होइ छै। और जहाँ तक हमारा ई बिहारके बजट एहि बेर जे आयल छलै, शिक्षामे अभी भी हमर बिहार सबसे पीछा अछि, छै कि नहि? जी, जी, जी। तऽ सबसे पहिले छै कि हमरा ऊपर ई सरकारके जे जेना ई केलक मानव श्रृंखला। जी। और जहाँ तक कि ई सब जे छै ने, तऽ हमरा हिसाबसँ ई सब सही नहि भऽ रहल छै, कियाकि शिक्षा पर ज्यादा जोर देबाक चाही। अगर शिक्षा हेतै सब कुछ ठीक भऽ जेतै, मानव श्रृंखला भेलै, दहेज भेलै, सब कुछ ठीक भऽ जेतै। की और इएह से कहब, बस, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अपने के, जे जे किछु कहलिए बहुत सब बढ़िया जेना बुझेलहुँ। प्रवीण कुमार। प्रकाश। अच्छा, प्रकाश कुमार, अपने बुझबियौ जे कोनो शब्द छै जे हमरा सबके बीचमे प्रस्तावित हुए और सीख भेटे। जेना बेसियो दिन नहि भेलै हँ जे यूट्यूब पर हम देखने रही दरभंगा जिलाके लोकनि सब जे छथि बाढ़ राहतमे बहुत पूर्ण रूपसँ अहाँ सब काज केलहुँ, बहुत सुन्दर लागल, जाहिमे राम प्रताप भैया इत्यादि अहाँ सब गोटे छलहुँ हेँ, से वीडियो देखलहुँ सब गोटेके, बहुत नामो नहि बुझल अछि, कारण जे राम प्रताप भैया सम्पर्कमे छथि, अहूँ सब सम्पर्कमे छी, लेकिन नाम पूर्ण रूपसँ नहि बुझल अछि, जाहिमे देखलहुँ अहूँ सबके वीडियो बहुत सुन्दर लागल। एहि लेल बहुत बहुत धन्यवाद जे बाढ़ राहत कार्यमे अहाँ सब काज केलहुँ, और आगुओके हम आशा करै छी जे अहाँ समाज सेवामे निरन्तर रहब, अपन काजोके उपरान्त समाज सेवामे लीन रहब। और किछु गप एहन शब्द कहिए जे सामाजिक क्षेत्रमे और मिथिलावासीके बीचमे ई सब गप आबै। मिथिला सेना संगठन अभी तऽ नया नया मतलब संगठन बनबे के लिए हँ। जी। ओहि हिसाबसँ अगर बड़ा बनतै कुछ दिनमे तऽ बड़ा काम हेतै, लेकिन हमसब जे छै से तीन गो चीज पर ज्यादा ध्यान देबै, शिक्षा, स्वास्थ्य और सड़क। तरक्की। जी। शिक्षा सबसँ नीचा जे छै से बिहारमे एतेक लो भऽ गेल छै, तऽ अहाँ आइ काल्हिमे जाके इसकुलमे देखियौ, सरकारी इसकुल सबमे तऽ टीचर बैठ कऽ गप दैत रहै छै, विद्यार्थी बच्चा सब थारी बाटी पीटैत रहै छै। जी। खिचड़ी खाइके लिए सिर्फ जाइ छै अबै छै, जाकऽ ओतऽ कोनो शिक्षा नहि छै। जाकऽ हमरा सबके गाँवमे देखियौ अहाँ, विद्यार्थी सबमे कुछ एडुकेशने नहि छै। जी, जी। ओहिके लेल जे छै से नहि टीचर छै सही से इसकुलमे, नहि जे जो टीचर छै नहि ओकरा नॉलेज छै, नहि ओ पढ़ा सकैए नहि कुछ। तऽ सबसँ बेसी जे छै से शिक्षा पर ध्यान देल जेतै तऽ आगाँ बढ़ल जेतै बात। अखन अहाँ गाँवमे विद्यार्थी सबसँ पुछियौ तऽ कुछ बनिए नहि रहल छै, नहि ओकरा सबके कुछ अबै छै। हम हमरो पास छै वीडियो वला, देखा देब हम। सीधे घुमि रहल छै, 12-1 बजि रहल छै, जाइ छै हमर सब अबै छै। जी, जी। सर सब बैठल रहल, टीचर सब स्कूल मे, कहलक टीचरे नहि छै जो एहि पर सरकार पर ध्यान नहि छै। सरकार आइ मानि लिअ हम मंत्री, हम सरकार बनबै, हम जे पैसा कोनो नौकर सबके मजदूर के दै छियै, ओ मजदूर यदि काज नहि करै छै तऽ हम आदेश दै छियै नौकरी के हम तोरा हटा देबो। ई सरकार आदेश नहि दै छै सरकार सब शिक्षक सब पर? ऊपर से नीचा तक जे छै से पूरा मिलल छै। अहाँ कतहु भी अगर जाइयो तऽ अहाँके बिना घूस से काम नहि होइ छै। जी। अगर स्कूल मे जे छै से मैडम अबे नहि करै छै, पूरा महीना के जे छै हाजिरी बनल रहै छै। जी, जी। अगर इंक्वायरियो मे अबै छै तऽ बस लऽ दऽ के सल्टिया दै छै। तऽ एहि लेल मिथिला सेना तत्पर नहि रहतै? तऽ तत्पर छियै हमसब, जे छै हमरा सबसँ जे सहयोग भऽ सके से हमसब कए सकै छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद। आओर किछु बुझाबियौ हमरा सबके, आओर सब नया कोनो इम्पोर्टेंट? और लेटेस्ट तऽ कुछ यऽ नहि। चल, बहुत बहुत धन्यवाद। प्रवीण कुमार अपने, और कोनो सब कोनो खास? सब ठीके ठाक छै। अपने सब गोटा उपस्थित भेलहुँ चंद्रधारी सिंह संग्रहालय म्यूजियम में, अपने बहुत बहुत धन्यवाद।